दिवाली के अहाँ सबके बहुत बहुत रास शुभकामना। दिवाली के अवसर पर आइसँ एकटा नव सीरीज शुरू कऽ रहल छी, मोटिवेशनल स्टोरीज, प्रेरणादायक खिस्साके, जाहिसँ मोन मजबूत केना रहय आ विपरीत परिस्थितिमे केना हमसब रास्ता निकालि कऽ बिना ककरो शिकायत केने हमसब आगू बढ़ैत रहू। हर सोम दिन ई सीरीजके एकटा खिस्सा जरूर सुनब अहाँ सब। तऽ आइ एकर पहिल खिस्सा अछि, तऽ चलू सुनै छी। एकटा सड़क पर एकटा बड़का पाथर छलैया राखल, बहुत बड़का पाथर छलैया। लोक सब देखै छलैया, उम्हरसँ जे अबै छलैया जाइ छलैया, तऽ बामा दायाँसँ लोक सब निकलि जाइ छलैया। केओ ओहि पाथरके हटबै नहि छलैया। बहुत लोग एलै गेलै, भोरसँ साँझ भऽ गेलै। एकटा बूढ़ आदमी ठेला लऽ कऽ उम्हरसँ जाइ छलैया। ओकर ठेलामे गाड़ीमे तरकारी सब रहै। ओ बाजार जाइ छलै, मंडी जाइ छलैया कि ओतऽ ओ बेचतै। साँझ भऽ गेल रहै तऽ ओ देखलकै नहि। ओ जे नहि देखलकै तऽ ओ ओहिमे ओ पाथरसँ ओकर ठेला गाड़ीके चोट लागि गेलै। सबटा तरकारी सब नीचाँ खसि पड़लै। ओ सबटा तरकारी धीरे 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 अपन समेट कऽ ओ अपन ठेलामे राखि लेलक। ओकर बाद ठेलाके ओ कात कऽ देलक। ठेलाके कात केलाके बाद ओ पाथरके ओ घसकाबऽ लागल। बड भारी पाथर रहै, नहि हिललै। ओ फेर घसकेलक, फेर घसकेलक, कनिको पाथर एक रति हिललै। ओकर बाद ओ कनिक आर जोरसँ प्रयास केलकै, फेर हिललै। फेर ओकर बाद ओ अपन टायर गाड़ीसँ कनिक बान्हैके मदद केलकै कि ओहिसँ ओकरो कनि ओ खिंचा जाय। तऽ ओहिसँ मदद केलकै तऽ कनिक आओर खिंचेलै। ओ फेर ओ ओहिसँ आर कनिक ओ मेहनत करऽ लागल कि एकरा तऽ हम हटाइए देबै। जखन ओ पाथरके हटबैमे मदद कऽ रहल छलै, ओ देखलकै कि एक गोटा केओ आओर ओकरा संगेमे मदद कऽ रहल छै, ओकरा ओहो पाथर हटा रहल छै। आब 1 से 2 आदमी भऽ गेल। दुनू गोटा मिल कऽ ओ पाथरके हटबऽ लागल आर धीरे धीरे ओ पाथर अपन जगहसँ हटि गेल। एहि पाथरके नीचाँमे एकटा गड्ढा छलैया। ओहि गड्ढामे एकटा बड़की टाके एकटा छोट सनके एकटा पथिया रहै। ओहि पथियामे एकटा मोटरी रहै आर एकटा कागज रहै, मुड़ल कागज, चिट्ठी जकाँ रहै। ओ ठेला गाड़ी वाला ओ पथिया उठेलक आर ओ कागज निकाललक। ओहि पर लिखल रहै, आ जे ई पाथर हटायत तकर ई इनाम अछि, जेकि ओ मोटरीमे राखल अछि। ओ देखलकै ओहिमे एतेक रास पैसा, हीरा जवाहरात, मोती सब चीज ओहिमे रहै। एहि खिस्सासँ इएह सीख भेटैए कि कखनो कालके कोनो सामनेमे मुसीबत देखै छियै तऽ लगैए ने कि हमरा एहिसँ की अछि, जकरा गरज पड़तै से करतै, हमरा एहिसँ की अछि, जकरा हेतै दिक्कत हेतै कष्ट हेतै ओ अपन हटायत आबि कऽ, हमरा की। इएह सोचैत सोचैत कखनो कालके ई नहि बुझै छियै कि कोनो छोट छोट जे चुनौती अबै छै जीवनमे ओ शायद कोनो बड़का इनामो दऽ कऽ जा सकैए। छोट छोट चुनौती जे छै से कखनो कालके बहुत भीतरसँ मजबूत बना दैए। आर एतबे नहि, खाली अपना बारेमे नहि सोचलकै ओ आदमी, सब लए सोचलकै। तऽ ई राजा आर ओ जे दोसर आदमी रहै जे ओकरा मदद केलकै, असलमे ओ राजा छलैया जे भेष बदलि कऽ अपन प्रजाके भाव बुझि रहल छलैया कि की हम मदद करै छियै ककरो, की हम आपसमे समय निकालि कऽ मदद करै छियै। ई सवाल अहाँ सब लेल। दिन 24 घंटाके बहुत सब लगमे होइ छै, लेकिन कतेक गोटा अपन समय कनिक ओहिमेसँ निकालि कऽ किछु मदद करै छियै। मदद करै लए कतहु जाय नहि पड़तै, कोनो तीर्थ कोनो स्थान ओतहि जबाके नहि काज छै, लेकिन जतऽ हम रहि रहल छी या हमर डेली जे हमर रूटीन अइ, एक्टिविटी अइ, ओहिमे की हम ककरो लए किछु कऽ पाबि रहल छी कि, इएह शायद मदद हेतै। पहिले मदद अपन करैके चाही। यदि हम अपन मदद अपने करै छियै तऽ जरूर हमरा केओ ने केओ ककरो संग भेट जायत। फेर आयब एकटा आर खिस्सा लऽ कऽ जे एनाहिए प्रेरणादायक रहत। मोन के अंधकार दूर हुए आ जीवन एनाही प्रकाशमय बनल रहे। दिवाली के एक बेर बहुत रास सब गोटा के हमरा दिस से शुभकामना।